साग सब्जी से मन अकछ गेल, साग सब्जी से मन अकछ गेल, मुँह भ गेल तीतियो। चौक पर से ल क जाइ छी 2 किलो खस्सी के मीटियो। चौक पर से ल क जाइ छी 2 किलो खस्सी के मीटियो। आइ सबेर सकाल हमरा काज पर से छुट्टी भ गेलै, ताहि दुआरे सोचलियै सब दिन तऽ साग सब्जी खाइते छी, आइ 2 खस्सिया के मीट खायब बढ़िया रहतै। ओने तो ठंडी बड़ा छै, आराम से कहबै कनिया के बढ़िया मसाला सब धऽ के एकदम करगर के भूजू, आ भूजले में से 4 गो पीस हमरा पहिले खिया दिअ। हेतै तऽ एगो दारू के बोतल लेबै, आ दारू के बोतल आ खस्सी के मीट जे खेबै तऽ बाप रे बाप मन तऽ गदगद भऽ जेतै, गदगद भऽ जेतै। आइ बढ़िया दिन छै, एकदम खाइयो में नीक लगतै। ओने तो ठंडी बड़ा छै, खा के या कम्बल तर में घुसबै से एकदम गर्मी फेंक देतै, गर्मी फेंक देतै। जाय दे आइ, जाय दे सबेर सकाल आइ घरे पर एकदम ठाठ से एकदम बनेतै खस्सी के मीट आ खेबै, आ मजा से एकदम भरि राति छरहारा काटबै। एको रत्ती चाहके रहै छै हमरा पुतौआ के, ठंडी से कपैत रहै छी, से एको रत्ती चाहो पहुँचाबै ला नहि गेल, न नाश्ता करबै ला गेल। हँ कनिया छियै ये कनिया, देखो कतौ नहि देख रहल छियै, कतौ चलि जाइए से नहि अनैते नहि, घर दुआर अनैते खुलल यऽ, इएहमे कुत्ता सब घुसि जेतै आ तब सुनि देतै तब खेतै। कतौ चलि जाइए भाषण करैए से देखो इहो घरके फुगले छै, अनैते चूल्हा नहि जरलक हन, सब्जी सब अनैते रखले छै, कटबो नहि केलक हन। कतौ चलि जाइए भाषण करै लए आ से नहि करै, इएह पर हम बाजैत रहै छियै तब हमरे पर फायर भऽ जाइ छै। लोक टोकना छै अथी छै, आ लेबै नहि बजबै तऽ बड़ नीक बुझेतै, आ बाजै छै तऽ बड़ हमर बेटो फायर भऽ जाइ छै। बाबू की भेलै रे बौआ, किया एते भनभना रहल छ? किया ने भनभनेलौ? तोहर कनिया के करते जी टिकै छौ अंगना मे, जी टिकै छै अंगना। की बाजै छ ई बात? 1 घंटा से हम खोजि रहल छियै, नहि मिल रहल छौ। मतलब अंगना में नहीं? हाँ नहीं। कतौ गेलै अंगना से? अब कतौ गेलै साहब क्या हमरा कहि के जाइ छौ बुझ। हाँ अरे साँझ पड़लै, साँझ भरली लोक अपना अंगना घर में रहैया, साँझ बाती दैया, आ ई उड़ि जाइ है अंगना से। देखी ने घर द्वार फुगले छौ बुझक तऽ सब्जी सब नहि तऽ छोड़ले हे छौ, कटबो नहि बुझा। एना में कोनो कुत्ता बिलाइ एतै या सुंघ देतै कि नहि, आ उएह जूठा खेतै कि नहि लोक? सब चीज तू मोन बढ़ेले छही। आइ देख खस्सी के मांस अनलहुँ हन चौक पर से, आ से देख कहलियै घर जाइ छी तऽ घर पकाबै कनि कनिया बना के देत हमरा, आ से देख उड़ मारे है अंगना से। आ हम बाजै टिकै नहि छै, आ तोरा कनिया पर हम बाजै छौ हमरे पर फायर भऽ जाइ छी ना। हो तोरा पर हम की फायर होइयै, की फायर होइयै? हमरा तऽ किछु समझ में नहि आबै। इएह दुआरे हम मारे पीटै छियै तऽ तू हमरा कहै छह किया मारै छी? मारला से सुनै छै रे कि एकरा समझेबी तब सुनतौ। तोरी एगो पाहुने सब रहै छौ तोरा। आखिर मौगिया गेल तऽ गेल कहाँ? केकरा अंगना में जाके बैसल ये? लाबा तऽ डंटा अखन ते हम देखने आबै छी। जो देखने आ जल्दी। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन पुतहुआ के कनियो चाइक नहि रहै छै घर दुआर सब पर, आ नहि तऽ खुलले छोड़ि देलक आ उड़ि पाने चलि गेल अपन भाषण करै लए अंगना। जानै छियै ई सीरियल जे है हमरा बड नीक लागे है। नीक लगैया? हाँ एकटा देखे कनका हमहूँ। ये हाँ ई जानै छियै कोन सीरियल छै? कोन है? मन अति सुंदर दंगल पर दै छै, हम हर दिन देखै छियै बुझलियै। ये रुकू रुकू रुकू, हम दोसर लगबै छी, हमरा ई नहि नीक लगैया। ई रह दियौ ना। कोन देखबै अहाँ? कोन? हमरा गोपी बहू देखे के छी। ई कोन सीरियल है? ये हमर पहिले चले दियौ ने कनिया, पहिले हम देख लै छी ना, अहाँ तऽ देखबे कर, अहाँके मोबाइल है तऽ अहाँ देखबै, हमरा मोबाइल नहीं तब ने चलि आबै छी देखै ला। ये लाओ मोबाइल, अहाँ तखन से देखै छी ई चलाउ ऊ चलाउ। लाओ लाओ ना मोबाइल लाओ। अरे देखियौ ने कते दौड़ै छै। जय जय देख दे ये हमर घर वाला आयत तऽ बात कहत, हमरा खाना पीना बनबे के होइया बुझलियै कि नहि, आ लेट हो रहल हन। लाओ ने ये मोबाइल लाओ ना। रुकू ने, ई सीन बहुत नीक है। जाउ ना, आप दोसरा दिन आयब तऽ देखब। जाउ हमरा ये अहाँ केना करै छी दिया दिन? आ हमरा नहीं है मोबाइल तब ना अहाँ लगुन चल आबै छी देखै ला, आ से केना अहाँ हाथ से छीन लेलियै ये? देखियौ आब साँझ पड़लै, आ साँझ के जानै छियै काम पर से एथिन, आ खाना जे हम टाइम पर नहि अरे खाना तऽ कखन हमरा गाइलो पड़थिन बुझलियै कि नहि। आइये अहाँ के मोबाइल है तऽ मोबाइल देखबै छी हमरा। हमर बदल खसुआ घर ला नहि खरीदेतै ने, हम केकरो अंगना घरे अबै छियै न तऽ हम टपे वाला केकरो अंगना मे केहन छियै? साँझ भोर लोक अपन पति के गारि पड़ै छै, गारि नहि देबै तऽ हम ओकरा पूजा करे ओकर फुटा के कहिया सकै छियै? एगो स्क्रीन टच मोबाइल खरीदू, हम सीरियल देखब से नक्षत्रपुर वाली छै गे, या नक्षत्रपुर वाली, या भौजी, या भौजी छी ये। के छी? दरभंगा वाली भौजी एने सुन। बौआ काला हमर कनिया है। अहाँ के कनिया? हां। यो बुआ आयल छल अखने थोड़ा देर पहिले गेल हन। आयल छल? हां। की कहै? मतलब अखने निकल गेल फेर? अखन तुरंत निकलल हन, रास्ता अहाँके नहि मिलल। बुझियौ हम त आइ दके एलियै, कै दके निकललियै? आइ दके गेल हन। आइ दके निकललै? हां। अब कहियौ हां, नहीं एकरा अपना अंगना में जीटी कहे है, नहीं दोसर अंगना में जीटी कहे है। ई कत्ता हर हमेशा उड़ल गुड़ै है। अहाँ अंगना आबै त अहाँ सब नहीं कनी समझाबै छियै। यो बौआ अहाँ जे हमरा अंगना में एबै त की हम अहाँ के भगा देब? कहू त ई विचार होय है। अब अहाँ के न अपना सोचबाक चाही कि हमरा घर अंगना में की कोन काम करे के छै। आँय आ ओहो नहीं जाइ छल बुझलियै, उ त हम जबरदस्ती साँझ पड़ले भैया आबी खाना पीना बनबे के टाइम होइ छल, कहै छल कि हमरा मोबाइल नहीं खरीदे, एगो मोबाइल किया नहीं खरीदे? मोबाइल के नानी जे बने है ना ओकरा आइ हम छोड़बै ने, पाती पाती जाइ है। देखियौ झगड़ा नहीं कर। आइ ये हमर बूढ़ बाप या ओकरा ने चाय बना के दै है साँझ के, नहीं भूजा भूज के दै है। अब बुढ़वा हमरा पर पिनकल रहैया। बुझियौ कहै छै कि हम नहीं कोनो काम काज नहीं, ये झूठे कहैया। कोइ सब काम काज क के दीदी हमरा नहीं मोन लागे त कनि हिनका लग चलि अबै छियन। की कहू भौजी, आइ काज पर हमरा सवेरे छुट्टी मिल गेल। आइ 2 किलो मीट लऽ के एलहुँ घर पर, कहलहुँ की बनेतै सुनेतै बढ़िया से। रोबै अंगना में ई तऽ नहीं छलै अंगना। बुझियौ त अंगना से लापता रहैया हर हमेशा। ओ हमरे पर बैसल छल हन, अखने गेल। अखन छोड़बै खाली मिल जाए जत्ता भी कतो पकड़ा देते। आई एगो घुट्ठी छोड़ा। ए झगड़ा लड़ाई न करब बुआ यौ। बुझियौ त केहन खेलकरी मौगी है, कहै कि हम सबटा काम काज क के चलि छै आ मोबाइल से कते संगी छै। कहू त एकरा खातिर त हमरो जे छै बात गारि सुने के मिल जाय है। भौजी बड़ा मन लगे है ना मोबाइल देखे में? अहाँ ये बौआ ए अगर एतबा से नहीं मन भरे है ना, अहाँ आउ ना 9 बजे के बाद राति में। अकेले रहे छे घर में, ओइमे कहबै त क्रोमो ब्राउजर खोल के देखा दे। ए हम या देखै छियै मोटू पतलू बात। नहीं धिया पुता वाला चीज देखबै त धिये पुता बन जेबै, आ क्रोम ब्राउजर खोलबै तखन ते दुनिया नजर देखाय लगत छै। है ने? ये देखियौ ना, देखियौ ने डॉक्टर झटका के। ओ ई देखियौ पहिले के जमाना में लोग केना बनल छलै कन। बड़े के देखियौ केना ओकरा पूरा बेल्ट लगा देलकै। हमरा त डर लगै है कन कहीं अहाँ के सियान नहीं देखले, बड़ा खच्चर है कन ये। ओकरा से हम डराइ छियै, एकरो ते के बन घुटपा त हम मरकी वाला एकेला मार मौगी गई एकरा दीदा से हो त तोरा नहीं निकला। भागला का भागला का अखन के हो सदार सदार के छोड़ देबो आई। आ छाड़ा रुकना, छाड़ा मर्दवा बड़ा नीक लागौ न, नीक लागौ न छाड़ा मर्दवा। आई तोरा हम पकड़ के आई तो हम टांग नहीं छोड़ दिलियो तो फिर हमरा नाम सुनाला नहीं। आई रुक रुक देखै ले आई तोरा देखा दै छी। ठहर चल आई कत्ता चलै छै चल। हम देखै छलै मोटू पर मार देबो आई तो। केना पकड़ा गेली हम फिर देखते ओने देखते मुंह दो मारते पर के देख देखी कहां के देख दे। नहीं नहीं आई मार आइए आगे जे देख के ला ला ये हम नहीं देख भागला आई मार के हमरा एकदम ले जेबे देख। तोरा अपना अंगना में जी नहीं छी नहीं मार दे। नहीं मारली नहीं हट जा तू। नहीं मारली नहीं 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 मारबी त किछ हो 17 अंगना फन्ना ई की जरूरी छौ तोरा के? 17 अंगना जनै की जरूरी छौ तोरा? अपना घर द्वार में तोरा जी नहीं ठीक है। हां ओ कथी ला जाइ छी उम्हर हमर टहलै ले? नहीं नहीं एकर मन चसै गेला, मन चसै गेला। सीरियल देख के जाइ छी मोबाइल में, हमरा मोबाइल खरीद दै छी। नहीं नहीं आइए त सरकार बाबूजी इनको बचाबो ना। बाबूजी नहीं नहीं बाबूजी करा देबो हम अखन। नहीं आइ त तोरा मारत मारत हम सोच क देबो, आइ सोच क देबो। आइ के लोग सबके देखी गम त सब यहाँ कन अपना अपना अंगना में साँझ भर दी। आ तू जे अंगना छोड़ के खुले आ चल जाइ छी। अगर जे कुत्ता आबि के सब सामान के जुठा दे त एक मतलब कुत्ते बिलाई के जुठा तू सब हमरा खिया देबे, खिया देबे कि नहीं? गई घर द्वार फुगले छले क्या ना बिगड़े ये तोरा छोरा मर्दाबा नीक लागो गे जे ओकरा नंग बैस के तू मोबाइल देखैत रहै छी। नहीं हम सीरियल देखेला कार्टून देखेला। फाड़ देबो सीरियल देखे के फाड़ देबो। सीरियल देखै तारो मोबाइल खरीद के ला देबे त हम कतौ न जेबै। मोबाइल खरीद के आनि देबो तहन त और बिगड़ देबे गई। अखन नहीं मोबाइल हो त लोग के अंगना अंगना बौआल घुरै छै, अपना अंगना में जी नहीं टिकै छौ, पैर नहीं टिकै छौ। कखनो ओकरा अंगना, कखनो ओकरा अंगना, कखनो ओकरा अंगना, कखनो ओहि छड़ा ना, कखनो ओहि मर्दबा ना, एना के की हेतै? हमार इज्जत प्रतिष्ठा नहीं। हम कुछो नहीं करै छी, खाली सीरियल देखै छी। लोग सब हमेशा तोरे शिकायत करैत रहै छौ। उ नीक करै छै कि खराब करै छै से? नहीं बाबू, बहुत दिन बर्दाश्त करी, अब नहीं बर्दाश्त करबै। अकर सामान सब निकाल रे बौआ, सामान सब निकाल। नहीं नहीं एकरा नहीं रा भगावा, कतौ रे त किछ भ जेतै रे। नहीं बाबू, एकरा नहीं रह देबै घर में। गोसा में ट्रेन में कटि जेतौ त फसबी नै। हां फसबै, फसबै कथी ले? नहीं नहीं जेबै हम कतौ, नहीं जेबै हमरा। नहीं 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 जेबै हम कतौ। ओना केना हम मानबो, केना मानबो? कहे नहीं छै जौ सीता रहतै कहल में त रखबै महल में यो, आ जौ सीता नहीं रहतै कहल में त निकालबै महल से। तू हमरा कहल में नहीं छै। तोरा एक दिन समझलियो, 2 दिन समझलियो, अब हम बार बार समझावे वाला मर्दावा नहीं छी जे हम तो अब सब दिन के समझे। अब हम नहीं जेबै ककरो घरे, नहीं देखे सीरियल। एना नहीं तू, तोरा बाप के हम फोन करै छियौ आ तकर बाद तोरा बाप के बजा के आ 10 टा बात कहबो तोरा बाप के। ऐसे फोने क के बजा लबले मोबाइल लबा, यार बाप के फोन नहीं करे। केना ने फोन कर लबा, फेर मना करै छी। नहीं नहीं छोड़बै नहीं, बड़ आप बर्दाश्त के लियो। हां लागै हो या फोन आइए त हम आई देखा दै छियौ। आइ रहिए कि छैये? हेलो हेलो बाबूजी। ओ नमहान, हां समाचार है दाई के यो। है चुप, दाई के हां समाचार पूछैया दाई के। जा जा जा, एना किया पीने का बाजै छी, की बात है? केना ने बाजू यौ? हैं अहाँ के बेटी हमरा नीक जकाँ रहै दे तब ना। अहाँ के बेटी तो पेड़ के राखि देने है। आखिर की भेल से एना किया तमसा के बजै छी? की भेल? अहाँ के जते जल्दी होय ओते जल्दी आबत हमरा ओतऽ, आ तकर बाद आबि के देख सबटा बात कहै छियनि। अखन हम जार में केना के आबू, हमरा बूढ़ के शरीर है का। यौ चुप यौ, यौ कोनो दूर ये, दूर ये हमर गाँव अहाँ गाँव से नहीं है का। यो बांध के ओहि कात अहाँ के गाँव या, बांध के एहि कात हमर गाँव या। आ तब आबै में अहाँ असकताइ छी, आ नहीं अबै तऽ बेटी के मारि पीट के बेला देब हम। जा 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 बेला दे। अच्छा ठीक है ठीक है, राखू हम आबै छी। ठीक छै, आबै छी हम। आउ। की करको बौआ? आबै छै बाबू, आबै दी, आबै दे, समझेतै। आइ रहिए कि छैये, जे हेतै से हेतै। यो सुनू ना, आब हम ककरो घरे नहीं जेबै। नहीं ना वाही आबै छी त कथी मारते। बच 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 भे, हाथ पैर टूटि जेतै बे। मर्डर क देबै एकरा हम, मर्डर क देबै, मारि देबै। आब बहुत बर्दाश्त केलियै, आब नहि बर्दाश्त करबै। आब आबै जाक ससुरबा के आ सबटा एकटा के बात कहै छियै। आखिर में एहन कोन बात भ गेलै जे नमहान एकाएकी हमरा फोन केलक हन? आँय जेना है तेना ससुर जी आबू। बुझियौ राति के हम ठंडा में एलहुँ हन बौआ का दाइ एलखिन। हाँ नमहान, बुझियौ अंगने बैसल छै के हमरा दाइ के की भेल गे दाइ? गोर लगै छै बाबू। बेटी के की करना छै, एहि घर में रहै के छै कि नहीं रहै के छै से पूछथिन खाली। जा एहन कोन बात अहाँ बाजि रहल छी? इएह घर में नहि रहै ला हम जे बेटी के विवाह केलियै। नहीं नहीं खरियार के पूछ लौ, अगर नहीं रहै के छै त लऽ जाउ अपना संगे। ए हम की सुनि रहलियौ हन? आँय इएह दुआरे विवाह शादी कऽ देलौ तोरा? जे घर में घिरमा घेट कर झगड़ा झाटी कर कुछो नहीं करे छे, केकरो केकरो ना मोबाइल देके चल जाय छै ते लगी मारे। दोसरा ना तू जे मोबाइल देखबला ई कोन लक्षण भेल गे? आ मोबाइले ने बाबूजी, ई एते लापरवाही करैया काम काज में, एते लापरवाही। हां खाना पीना नहीं ठीक से बनबैया। हां बुझियौ टाइम टेबुल नहीं हमरा बाबू के चाय दैया बना के, नहीं टाइम टेबुल नाश्ता दैया बना के। हमहू जे जाइ छी काज पर त हम भूखले चलि जाइ छी। बुझी त दाइ कथी कथी तोरा बारे में सुनि रहलियौ हन का? आइ ई बेचारा कथी ला पुतौ अरैज के लेलकै? आइ जे घर में सुख हमरा दे, खाना पीना टाइम पर बना के दे, समय पर चाय बना के दे, आ बेचारा के सुखे नहीं मिले है पुतौ के, त फेर कोन फायदा भेल तोरा? हम ने खाना बना के दै छी त के खाना बना के दैया? सब टाइम पर तू देबही? तखन त खाना बना के दै छी। गलती केना छै त लोर झोरे कोनै छै? आइ ई कोन बात भेलै? इएह कहथिन बाबूजी, इएह कहथिन, ई अपना अंगना में अकरा नहीं बैठो है, ई अपना अंगना छोड़ के कखनो चलि जायत ओकरा अंगना, कखनो चलि जायत ओकरा अंगना, कखनो चलि जायत ओहि छाड़ाना, कखनो चलि जायत ओहि मर्दाबाना। एक रत्ती नहि लात धाक करै छै, के ससुर लागत के भैंसुर लागत, सब साथे हाँ रे ही रे माथा पर तो नुआ जल्दी टिकबे नहि करै छै। हमरा घर में कोन चीज के कमी छै बाबू, कनि कहा तू अपने कहा। कोबी छै, बैगन छै, टमाटर सब आर भात रहै छै। देखी रंग बिरंग के एतबे नहि, देखी 2 किलो हम खस्सी का मांस आनलहुँ, 2 किलो देखी बुझियो बनबै चलते सड़ि रहल छै। आब एकरा नहि देखै छी कथी चाही, जब सब चीज जे है घर वाला जे भरण पूरण कइए रहलो हन, तब कथी ला तू अथी बदमाशी करै छी का? मोबाइल खातिर अंगना अंगना छिछियाल फिरै छै। आय बुझा बुझा ई कोन छिछा बिछा भेलौ गे? मोबाइल खाइ दोसर अंगना में चलेबै तू? हमरा सीरियल देखे के मन करै छै तै चलि जाइ छी केकरो अंगना में। आ मोबाइल नहि या हमरा देखथिन त बात करै ला त हेबे, आ कोन जरूरी या अखन हमरा 10-15 हजार के रुपैया फंसा का मोबाइल बड़का ली। नभान देखो अब ते छी त करते छी सब चीज, हमरा बेटी के सुख दैते छियै का। आब त मोबाइल जे आइ काल्हि के युग में फैशन भ गेलै हन, एकटा किया ने ल लै छी अहाँ? आइ दुनू प्राणी वएह में देखल करब। अगर जे हम 15-20 हजार के मोबाइल ल लिए हम, आ 15-20 हजार रुपैया जे हमरा रहिते तो हम घर पर नहीं हम ई एल्बेस्टर हटा के दोसर एल्बेस्टर। देखी कहाँ के बात सोच रहल छथिन, ईटा नहीं जोड़ा देखे घर दुआर के केना की करब हम, आ तू मोबाइल अथी केन छी का? घर के गार्जियन अपना हिसाब से न कोनो कारू करते या कदम बढ़ेते आगा। ठीक छै, आइ से केकरो घरे नहीं जेबी देखे, कोनो बात रहै आ हमरा एते रात का आए पर परू समझाए बुझाबे ले। अब कह देलियै ना केकरो घरे नहीं जेबे, त्या दुआरे एहन तरह के छिछा बिछा नहीं राख। घर में नूने रोटी खो, लेकिन सुख से रह, इज्जत से रह। खैर कोई बात नहीं बाबूजी, एकरा मोबाइल मोबाइल लोन लागल छै ना त ठीक छै, हेतै त लोनो पर हम फोन आनि के हम दऽ दै छियै, जेना जे हेतै किस्ती हम सधबैत रहबै अपन। ठीक है पाहुन, आ लिया लिया खासी के मांस लिया, आ जाओ बनाबो, जो जो नीक से खाना पीना बना के दी। सोमय राति बिराति कतऽ जायब, खस्सी के मीट अनबे के जाय बने है। हां एगो भाई के खम्मा आनि ले बाबूओ जे है। दोसर दिन रह बुझली, अखन नहि रह सकै छी। खस्सी के मीट बनै छै बथानी पर जे आलू केने छियै खेती में, हां सबटा सुगर उकटि दै है बुझलियै। भरि राति बुझो बथानी पर जगले रहै छै, धा धा करैत रहै छै बुझलियै। वो अहाँ के त टेंशन नहि, इमरजेंसी में आबि गेलहुँ हम। चलै छी बाबू, ठीक चलू पूजा खोसी खोसी चलै छी हम। ठीक छै, आब कोनो तरह के दिक्कत नहि देबै हमरा बेटी के बुझियौ। दर्शक बंधु देखलियै अपने सब, देखलियै हमर बेटी के छिछा बिछा। यो मोबाइल जे घर में नहीं रहतै दोसरा तेसरा घर में चलि जेबै मोबाइल देखे ला, ई कोन शौक भेल? आ मोबाइल तऽ मोबाइल, लेकिन ओहि मोबाइल के चक्कर में जे है घर में काम काज सब जे है छोड़ि दै छलै, खाना पीना बनेनाइ भूलि जाइ छलै, बिसरि जाइ छलै। ससुर के न चाह दै छलै ने नाश्ता बना कऽ दै छलै, आ ओहि लए हरार खटखट हमेशा घर में होइ छलै। बुझौ तऽ बेटी पुतहुके ई छिछा बिछा रहतै का? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक ओहन गलती भूलो के नहि करब बुझली। ससुरार बसै छी तऽ नीक जकाँ रहू, आ साउस ससुर आ पतिके सेवा करू।